हेलो। हेलो। हाँ, बोलियो। हेलो। हेलो। हौ बौआ, तू मीडिया वाला छहो? जी। लगै छौ तोरा बाप से हमरा भेंट करबैये पड़तै। की भेल अहाँके? एगो चीज जानै छौ, तोरा ऊपर रंगदारी के केस करे ले जा रहल छौ। के? यहाँ गेलो रहे पत्रकारिता करे ला। के यौ? ओ करतो केस तोरा पर, ई की नाम छै, इजाजुल। अच्छा। एना अगर चलबो हो भेलै के दिक्कत की भेलै, बतेबै तभी ने। पंचायत जोतै छियै आ पंचायत जोतै के साथ साथ जिला भी जोतै छियै। गाली आ गोली दुनू साथे में रहै छै, बुझलो? जी। सम्हरि के काम करऽ, नाम पता कए लियौ। नाम सुनला के बाद आदमी मुतै छै। मुति दै छै, खाली नाम सुन लै छै। ताहिमे दुइया गो मर्डर कऽ के अभी तक मे अथी भेलियै। उल्टा पुल्टा काम नहीं, पंचायत का किसी भी योजना के बारे में पूरी जानकारी ले लीजिए, तब आइए आप पत्रकारिता करने के लिए। गलत सलत में मत आया कीजिए किसी के बहकावे में। ठीक है। हाँ, कुछ भी हो मेरे पंचायत के अंदर तो हमको जानकारी दीजिए। सरकार, अभी हम वीडियो भी कहाँ चलेलिए हन? हम तऽ मतलब अगला इजाजुल इजाजुल दिस भी कहलियै कि पूछबै, ओ अगला पार्टी लए गेलै। हम बतबै छी। जी। अहाँ एलियै पंचायत में तऽ हमरा जानकारी दैतियै रहे ने जे एहि ढंग के मैटर छै, एहिमे की कयल जाय। हँ, ई बात अहाँ केना, ई बात अहाँ केना सही छै? अहाँके पंचायत ने अहाँके जानकारी दैके रहै। जानकारी दे देबै ने यौ। जी जी, बिल्कुल। पंचायत में पुलिस छै तऽ से हमरा जानकारी देतै। बिल्कुल सही। हाँ, कुछ भी हो तो हमको जानकारी दे दिया कीजिए। ठीक ठीक, अगला बार जानकारी दे देब करब। हाँ, ई चीज पर ध्यान रखा। फिर से शून्य। हेलो। हेलो। हाँ, बोलियो। हेलो। हेलो। हौ बौआ, तू मीडिया वाला छहो? जी। लगै छौ तोरा बाप से हमरा भेंट करबैये पड़तै। की भेल अहाँके? एगो चीज जानै छौ, तोरा ऊपर रंगदारी के केस करे ले जा रहल छौ। के? यहाँ गेलो रहे पत्रकारिता करे ला। के यौ? ओ करतो केस तोरा पर, ई की नाम छै, इजाजुल। अच्छा। एना अगर चलबो हो भेलै के दिक्कत की भेलै, बतेबै तभी ने। पंचायत जोतै छियै आ पंचायत जोतै के साथ साथ जिला भी जोतै छियै। गाली आ गोली दुनू साथे में रहै छै, बुझलो? जी। सम्हरि के काम करऽ, नाम पता कए लियौ। नाम सुनला के बाद आदमी मुतै छै। मुति दै छै, खाली नाम सुन लै छै। ताहिमे दुइया गो मर्डर कऽ के अभी तक मे अथी भेलियै। उल्टा पुल्टा काम नहीं, पंचायत का किसी भी योजना के बारे में पूरी जानकारी ले लीजिए, तब आइए आप पत्रकारिता करने के लिए। गलत सलत में मत आया कीजिए किसी के बहकावे में। ठीक है। हाँ, कुछ भी हो मेरे पंचायत के अंदर तो हमको जानकारी दीजिए। सरकार, अभी हम वीडियो भी कहाँ चलेलिए हन? हम तऽ मतलब अगला इजाजुल इजाजुल दिस भी कहलियै कि पूछबै, ओ अगला पार्टी लए गेलै। हम बतबै छी। जी। अहाँ एलियै पंचायत में तऽ हमरा जानकारी दैतियै रहे ने जे एहि ढंग के मैटर छै, एहिमे की कयल जाय। हँ, ई बात अहाँ केना, ई बात अहाँ केना सही छै? अहाँके पंचायत ने अहाँके जानकारी दैके रहै। जानकारी दे देबै ने यौ। जी जी, बिल्कुल। पंचायत में पुलिस छै तऽ से हमरा जानकारी देतै। बिल्कुल सही। हाँ, कुछ भी हो तो हमको जानकारी दे दिया कीजिए। ठीक ठीक, अगला बार जानकारी दे देब करब। हाँ, ई चीज पर ध्यान रखा।